यदि कान के झुमको दऽ कऽ गोदना गोदि दिए तऽ आराम से गोदा लिअ चाही, बुझलही? गोदना वाली के देखी रील्स में बहुत वायरल भेल रहै। गोदना वाली के एक एगो देखबे करै छी गाछी वृक्षी में सिरकी तानि कऽ पानी में बरसात में वही में गुजर करै है। हाथ के हुनर रहै है, जै हुनर से कहुना कहुना गुजर चलैत रहै। तऽ ओहि वीडियो में गोदना वाली हम ही रही। हाँ, आ हम कहिए हे के सिरकी के बहाना में रहै छी सुनरी, हाथावा के हुनर से करै छी हम गुजरी। सिरकी के बहाना में रहै छी सुनरी, हाथावा के हुनर से करै छी हम गुजरी। कोई बबुआ हाथ के गोदना भैया जाता साइया तोहर, कोई बबुआ हाथ के गोदना भैया जाता साइया तोहर। जे गोदना किनिया दाह भैया किना, गोदना जे गोदना किनिया दाह भैया किना। सुनना छी ना? अगर तो सब बजै छै दीदी नहीं सुनाइया कि चार गल मरकी वाला घर वाला एक थापर मारला से कान बहिर भऽ गेल। हाँ, एगो बात देखी, हर एक घर के नियम है, सास रहै है पुराना जमाना के, एक एक गो ढौआ जोड़ि कऽ राखऽ वाला, आ पुतोहु रहै है नया जमाना के, खोदि खोदि कऽ ढौआ ताकि कऽ उड़ाबऽ वाला, बुझलही? पहिले के जमाना छलैया चूड़िया लाठी लोक पेन्है छलैया, तऽ साउस ननैद खोजि कऽ पकड़ि कऽ चूड़ी वाली के लबै छलैया, बेटी पुतोहु के चूड़ी पेन्हबै छलैया। आ अखनी अखनी तऽ जते सैलरी लोक के बढ़लै तते इएह समझ बढ़लै, जाहि रंग के कपड़ा पेन्हतौ ओही रंग के चूड़ी लहठी चाही, बुझलही? पहिले जमाना बड़ नीक छलैया, जखने चूड़ी अबै छलैया तऽ अपना घरवाला के कहै छलैया चूड़ी किनु सजना, चूड़ी किनु सजना कलर चमकदार छै, चूड़ी किनु सजना कलर चमकदार छै, चूड़ी किनु सजना मिथिला के बनिहारी, ओ मिथिला के बनिहारी चूड़ी बेचाय छै, चूड़ी किनु सजना कलर चमकदार छै, चूड़ी किनु सजना। जखने चूड़ी देखै छलै तऽ घर वाला के कहै छलैया, आ चूड़ियो वाली तेहने चूड़ी वाली कहै छलैया अपना अपना सामान के सब बड़ाई कर, तऽ चूड़ी वाली कहै छलैया हे लाल चूड़ी हरियर चूड़ी करै बहुत लड़ाई, लाल चूड़ी हरियर चूड़ी करै बहुत लड़ाई, घर घर सा बाहुरिया निकले, घर घर सा बाहुरिया निकले, चूड़ी पहिर घर जाई हमर चूड़ी चमकदार गे चले बेसले, हमर चूड़ी चमकदार गे चले बेसले, बुझलही? तऽ तेना कऽ कऽ बिकाय छलैया। हमर अहाँके जन्म मिथिलांचल में भेल है, मिथिलांचल में जन्म से लऽ कऽ मरण तक के लोकगीत गबै छलैया, बुझले? गोदना वाली गीत कैला गबै छलैया जे हमरा गीत पर ध्यान देतै तऽ सुइया के दर्द नहि बुझतै। तहिना चूड़ी वाली गीत गबै छलैया जे छोट फान पेन्हेबै तऽ लुलुआ दुखतै, तऽ कहै छलैया ना रे ना गोरकी के हाथ में चम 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 के चूड़िया ना रे ना गोरकी के हाथ में चम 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 के चूड़िया घना बजतौ चूड़िया रे ना रे ना चूड़िया झमक सोनी पिया बारी छाए तौ जीवन मेरा रहौ सदावा रे। बुझला ई परंपरा छलैया गए गए अखनी त बूढ़ पुरान के कोनो नजरे नहीं, कोनो नजर नहीं है। देखी पहले लोग के ककरो जे बियाह दान होइ छलैया दीदी त कोई लड़का के देखे छलैया, कोई लड़की के देखे छलैया नहीं। डिठा दानी आइ काल्हि के जमाना जकाँ नहीं होइ छलैया। बाप पितिया अपना बेटी के लाठी लऽ कऽ नापि लितौ काय गिरह के हाय आ तब जाइ छलैया लड़का खोजला। 2 गिरह के बेटी रहै छलैया त 3 गिरह के लड़का खोजला जाइ छलै आ बियाह होइ छलै। केहन बियाह जे घर वाला कोनो कारणवश मरियो जाय त बूढ़ महिला अपन जिंदगी पूरे माटी में काटि लै छलै। आ आइ काल्हि 17-17 गो बियाह करतौ। बुझलही कतबो देखा सुना के बेटा के बियाह कर 6 महीना में कनिया घोघर से अपना पाइ फरेर के मैसेज करऽ लगही। आइ काल्हि के जमाना में बुझले अब कथी कही सब बात जनिते छी। गई वही जमाना में दीदी बियाह भेल हमरा। हाँ हम रहियै गिरह के बुझलही हमार बाबू गेलै लड़का खोजला अढ़ाई गिरह के हमरा सैयदबे नमहर रहे। सरधुआ के ससुरा में रसनी बसनी देखी खा कऽ मोटा गेली 5 हाथ के भऽ गेल। आ मर के वाला हमर घर वाला केकर शपथ खा कऽ जन्म लै जान गेलियै गई 2.5 गिरह से 3 गिरह नहीं भेल। ओतबे टाका ओतबे टा बनबीरा रहि गेलै। बुझले केना केना के बास कैली बाते छोड़। हाँ नवारी ने गई गैया गई हमरा देखै त हमर घर वाला याते कूद याते याते कूद सौंसे से घूमि के आबै हमरा देह ने भरल पेट बच्चा रहे हमरा कहे कथी सुन टेंशन दे गई हमरा पूरा गंगा कहैया रे हगना रे हगना घर वाली बड़ सुंदर हो। आइ बाजी जे तोरा बेटा होतो त पूरे गौवा बड़े मानतौ हमर बाप माता मानता। हम त मजाक लेलियै दीदी हम कहियै कथी आइया अहाँके त पूरे गौवा हगना कहैया यदि बेटा होतै त पूरे गौवा हमरा बेटा के नाम पतरा पतरा राखि देतै। गई दैया हम मजाक करियै आ मर बाबा सीरियस रहे। मर बाबा एगो बात कहलकै देख जकरा बेटी होइ है तकरा भेलो नहि करै है कोई इज्जत नहि करै है। बेटी जे भेलो त तोरा तेज के चलि जइबे। दीदी कथी नहि कैली काली माई के खोइछ नहि भरली दुर्गा माई के खोइछ नहि भरली जितिया नहि कैली हर हर साल नहि कैली कि छठि परमेश्वरी के अर्घ नहि देली। कहे करम हमारा लिखा विधाता मिटाने वाला कोई नहीं। जे करम में लिखा जाए है वही लिखल रहे। ओते चीज केला के बाद में सरदुआ के नसीब में बेटी रहे त बेटी भऽ गेल। आ बेटी जे भेल से हमर घर वाला हमर घर वाला हमरा बेटी के देखबो नहि केला तेज चलि गेल। देखत हबी वीडियो सब में वीडियो सब में देखत हबी जे कलकतिया वाली के घर वाला बौरल है वे बौर गेल। हाँ 20 बरिस भऽ गेलै केना केना अपना बच्चा के पोसने छी पालने छी से हम जनै छी। केओ गोरा कहि दियौ जहाँ कलकतिया वाली बेटी के देखलियै फल्लाँ ठाम चिल्लाँ ठाम नहि कोई नहीं कह सकैया। या बाबा गांव घर में फदका कथी चलैत रहै हमरा कहै है जे हे घर वाला बौर गेलै तैयो टिकुली सेनुर करै आई गया या टिकुली सेनुर घर वाला और वाला के करै बौर गेलै ककौ गेलै जिंदगी त ठीक रहतै ना। हमर सोहाग त इहे है। हम त एके बाबा करम ने कह लिख देलकै कथी आ पिया बाबा भेल मोरा बाबा के उमिरिया, पिया बाबा भेल मोरा बाबा के उमिरिया, के करब करब हम टिकुली से नुरिया, के करब करब हम टिकुली से नुरिया, बीच में अगुआ पंचरे मोरा टूटी गेलै सपना, मोरा टूटी गेलै सपना। सब सपना टूट गेल। देखियौ आइ काल्हि देखै छियै जे बाल बच्चा के बिगड़ऽ में सबसँ बड़का हाथ माय के होई, बुझलै? लोक कहैए बाप आइ गया यदि मरद देश कोष कमाइ ला नहि जतै तऽ अपन बाल बच्चा के कथी खियेबै? हाँ, घर में जनी रहै है तऽ जनी के अपना बच्चा के चाही। अब वेहे हम देखै छियै कतबो धिया पुता के प्यार दुलार से पोसि ले पालि ले, मधुबनी पठा पढ़ला, राजनगर पठा पढ़ला, पढ़तौ लिखतौ कम आ मतार बाप के प्यार जल्दी बिसरि जाता आ कोनो आवारा छौड़ा मोबाइल में कहि देतौ हाय स्वीट हार्ट ले ना, बाप मतार के छोड़ि कऽ उड़ि मारतौ चलि जाता। हम तऽ कहै छियै ओहि बेटा बेटी के गे बौआ सा गे सिजौल गाँव में आबि कऽ 10 अंगुरी जोड़ि कऽ ओहन ओहन बेटी सबके आ ओहन ओहन बेटा सबके घर कल जोड़ि कऽ कहै छियै गे बौआ सा एहन करम नहि करै जाइ छौ जैसे कि बाप मतार के मूड़ी नीचा भऽ जा, बुझलै? सब गोरा के कहै छियै गे बेटी बाबू के पकड़ी गिरा देलही, बेटी बाबू के पकड़ी गिरा देलही, सोचल सपना तू माटी में मिला देलही, सोचल सपना तू माटी में मिला देलही, बेटी बाबू के पकड़ी गिरा देलही, बेटी माई के इज्जत बुरा देलही। सुनाई जाबत काल तक अपना बाप मतार के ढौआ चोरा के भागल रहबे ताबत काल तक मधुबनी के होटल में जे खइबे से खियैतौ आ ढौआ जे सठि जतौ त ठोंठ पकड़ि के नहिरा पठा देतौ। लड़को सबके दोख केना देबही गै? लड़को सबके मोछ के कमी अबै है त लभ करऽ लगै, जिंदगी जिया के कोई सीखने रहै है नहि। ताहि दुआरे तो सब तऽ खाइबे पीबे आ मतार बाप के देखी खाना पीना छोड़ि देलकौ बेटी तोहरा बाप के, दुलारा देखी कमी केलकौ के लही तू पाप के। खाना पीना छोड़ि देलकौ बेटी तोहरा बाप के, दुलारा देखी कमी केलकौ के लही तू पाप के। गाँव समाज में नाक कटा देलही, गाँव समाज में नाक कटा देलही, बेटी बाबू के पकड़ी गिरा देलही, बेटी माई के इज्जत बुझा देलही। त एहन करम नहि करै जाइ छौ जैसे चारि गो समाज में बाप पिती बाजि नहि सकैया, माय चारि गोरा में बैठ नहि सकैया, सब गोरा के कल चोर कर निवेदन वेहे करै छी। कैला करै छै दीदी? गाँव दूर रहै है आदमी एके रहै, सुनै न छी गाँव घर के फदका सब। हमरा तऽ एक एगो बात के टेंशन दीदी गई, हमरो कोई के ने भगवान बेटी देने है। 20 बरस के भऽ गेलै, लेकिन एगो बात अपना मुट्ठी ने रखने छी। जे कहै छियै छौड़ी के वएह करै है दीदी। कहबै जे बेटी गे काकी डाइन हो, काकी घरे नहीं चाहिए, नहीं चाहिए, नहीं जाई, ओकरे में परार बैसल है। एतबे के डर होइया जे कहीं कोनो उल्टा सीधा भऽ जेतै तऽ तोही सब कहबे गे कलकतिया वाली तोरो बेटी भागि गेल, वही के डर होइया मात्र, आरो कुछो के देखी ना कतऽ गेलै गए, बड़ टेंशन होइया गे कतऽ गेलै मनसा गए बेटी गे बउआ। हाँ माय। गे कतऽ सब में मिया छै बकरी के बच्चा जकाँ। गैया छियै। कहाँ गए? गै थम ना ना। गई दैया। गै कतऽ चढ़ाइ लगै छै गैया छी। गता साँझे गेले, राति देखी कते के होई है। बेटी जाके घर साँझ पड़िते चलि आबऽ चाही। गै माय। हाँ। साँझे एलियै। तऽ कतऽ रहि गेलै? काका घर रे। गई दैया गई सत बढ़ना बरनी से सटल तोरा गई। आ गा लाख दिना मना कऽ देलु गे बेटी ग सब तर जो काकी घरे नै जो कैला गेलै गई। आइ गै चलि गेली के कथी भऽ गेलै? काकी डाइन हो डाइन। ये तू तऽ खाली खाली बड़ करै छै, काकी खाली हमरा बड़ मानै। मानै है ग पूछी छी सब ग डनिया ही कोनो बेटा बेटी के मारै नै ने है ग, पहिले पढ़ के आबै है आ परीक चाहिए तब के बाजी जाजू पेश दी। दिमाग नहीं है हमरा है तोरा न। कथी हो गै माय माय। ग कथी हो देखिया? नहीं कुछो। या माता छी माता, तोरा से बेसी डराना जानै छी, मारबौ के ये कि ना त रहठा का कान तन टूटि जइबे। गै नहीं कुछो है क्या? धरिया ले गई दोसर के बेटी चाचा कोन यगै। आइ काल्हि बेटी चाची बड़ लोकनी डोकनी, कोनो सामान एतौ तऽ तबर मुँह में धऽ लेतौ, ओहन नहि बनऽ देब, बुझलही कि ना? लाना काका देलकै कुकुर। गे तऽ हम कहाँ खाइ छी, नजर उतारि दै छी। आइ गै माय एकटा बात कहता। हाँ। आइ गै नजर केना लागि जेतै गै? आइ गे कथी है से नजर नहि लगतै? ई तऽ पन्नी में पैक भेल ना। सुनी गई आ गे हड्डियो रहै है मांस ने पाइ भेल ना, तब केना डनिया ही हड्डी ने घुनाठी लगा दी। गै माय गै हो गै गै मन पड़ि गेलौ। कथी? गै परसु मन केना हमरा पेट भरल। गे सुनी गई निर्ला जिया के गई पेट झरल से याद है दीदी हमर दुख ना, एकरा जे पेट झरल त 4 दिना खिचड़ी हम बैठ के से बिसरि गेली। देखी दीदी धिया पुता के कोई कोनो सामान दै तऽ ओहि सामान के ओहिना नहि खाइ दियही, जब बूढ़ पुरान रहबे से पहिले बाजी लऽ कऽ सुंघ लीहे, एना कऽ फेंक दियही। गै माय गै गै फेंक केना देलियै? कूद जो ना कैमरे पर कूद जो लबरी कोई के दोसर बाजी लऽ लीहे आ थु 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 थु। हो बाबा छोड़ दे से फेंक देलकै। केना करै है गै गै यहने यहने क्या कहै है चल लो कोई जनम भेला तारी चूड़ा सपना नहि छै देखने। अपना किन के दै छी, हमरा काका किन के न चले सब फेंक देलकै। तेसर बाजी ने लऽ ली है आ कहिया अपना देवी देवता के, हे देवी देवता केकरो हार बिगाड़ नहि कयने छियौ, कोनो नजर गुजर होय होय बाबा मतारि के लऽ गई, धिया पुता आबाद रहै से कहि कऽ अपने खा ली। गै माय गै केना खा लेलियै? खाइ के मन तऽ बड़ बहाना। देखै छियै देखै छियै कतऽ लोल चलै है, लोल पकड़ि कऽ चीर जो घर छै जो खाना बनाउ जो हम नहि बेटी खाइ। छै निकाल निकाल निकाल। अहिना कह चाही बुझलियै। माय गई गई माय 100 रुपया दे ना। कैला गई पानी पूरी खाई जाइबै। पानी पूरी? हाँ। कोन पेट में खेबे? देखै नहीं है गई दे ना गई। एना ठाढ़ खींच लू फोटो, खींच लू, खिंचा लिया है। आय या स्माइल दही ना, स्माइल। हाँ हाँ भगल अब चुप चुप पेट भर गेलो जो निकाल। गई दे ना। गए केहन आदमी है दीदी, गए भोरे भोरे एक छिपा भात खेलकैया, आय अब समोसा खेलकैया, कुरकुर खेते आ पानी पूरी कोन पेट में खाते गए। गई दे ना माय गई गई नहीं मांगबो। काय कन कन काटिया बुझलाई ओना नहीं माय खाई गई गई दैया आइ का तो धिया पुता छै गए, धिया पुता छै धाकर धाकर सन के भ गेले। धिया पुता नहीं सोच अखन के बियाह करा देबै त सोझे छले चारि गो धिया पुता एकरा कैला मुँह ने अंगुरी द क बजबै छै जो न। गई दे ना गई दे नहीं मांगबो तब ठीक है जो जीवा ने समझ लिए होते माय गई पैसा ल ले खाय ला चल जाऊ पानी पूरी। जो ना पेट में खाना ढुकल हो जो चल जाऊ खा के। गई दैया गए गई धिया पुता पोसनाइ बार बार का बात है। धिया पुता सा निमन चार गो बकरी पोसली लेकिन धिया पुता नहीं। केना केना गान के मनाबै छै से तऽ हम जानै छी बुझलही। कथी कहबै बेटा बेटी है आज्ञा मताई बाप अपन धिया पुता तुल रहता है। आय अब अखन तऽ समर्थ सशर्त है बियाह दान करा देबै अपना घर जते गई। हमर बेटी केहन लागल, बेटी के छियै बियाह करऽ वाला, कोनो लड़का जे भेटतौ तऽ फोन करिहे। हाँ फोन करबै अपना बेटी के हम बियाह दान करी बुझलही। आरो कुछो नहीं चाही जिंदगी में हमरा। गए गई दैया गई देखी गई। केला साहेब ठीक छै की कहिया तू सब तब ठीके रहबा, हमरा कोन टेंशन। हम अपना बाबू के कहै छियै बियाह करा दैला तऽ हमर बाबू बियाह नहि करबऽ चाहै। की कहिया ताहि दुआरे एगो लड़की के हमहूँ लाइन मारै छियै, उहो केकरा तऽ मालूम है, कलकतिया वाली बेटी के। की कहिया बड़ टेंशन, अभी तक हम अपना दिल के बात ओकरा नहि कहने छियै, लेकिन कोनो बात नहि, जतऽ भेटै ओतहि हम अपन मन के बात कहि देबै। आ कोन दिन किनबै दोसरा नहि छियै। अंबर से आई है परियों की रानी, देख जिसे होती है सबको हैरानी, सुंदर सा मुखरा है फूलों की जैसा, होगा ना दुनिया में कोई भी ऐसा। इहे के सुनेबै हम अपन दिल के बात कहबै। कतऽ हेतै गेल खोजै छियै, कतौ ने कतौ तऽ जरूरे भेट जेतै। गई दैया गई कते भीड़ है, एहि भीड़ में हम केना कऽ के जाउ? जेकर इंतजार कर चल के आइए गेलै। गई माय गई चोट लगा देलक। जा चोट लागि गेलौ मनसा। आइ के दिमाग कतऽ जाइ छियै अकेले? ये मार हाँ हे वो तो ठेला देखाई है। हाँ ओहि ठेला पर जाइ छी पानी पूरी खाय ला। तऽ अकेले कैला जाइ छी? हमरा रात लग चलला। कथी? हमरा रात लग चलला। तू जेबही? हाँ देखै छी कते भीड़ है, ओहि भीड़ में जे जइबै ने फटरा फटरा उड़ जइबै। एकरा पते नहि ओहि भीड़ में कोन तरह हम निकलबै से खुद आदमियों के पता चलते। मूर्ति वाला हमरा दिमाग में कला खाइ छै, जो ना। गई पाओ तो तो बात करे के हमरा। कोन बात? कहिया कहाँ? मनता हमरा तोरा से बहुत प्यार छौ, I love you. कोई माय का साचो? हां साचो के प्यार कर छी पिपी? हां चुप चुप। एकटा बात कहियो? कहना। बहुत दिन से ना हां हमरो तोरा से एकटा बात करे के छलैया। कोन बात? कहना। कहिया? हां मगर हमर माय सिखैले त ना कहब। ठीक है। तैया बंद कर। आ या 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 पिपी हां मनता I love. पचर कस नहीं तोरा हिम्मत केना भेलौ हमरा पर पच करे के? अपन मुंह पहिने आईना में देखने छै, मरकी वाला मुंह आईना में देखने छै। बानर कहाँ के बन ठोठे तोर हिबा नहीं थन। तू चिन्ही छै कि चिन्ही छै हम केकर बेटी छियै से? केकर? कलकतिया वाली के पकड़ पर बस चीर देब तोर हिबा। आइ के त तू कलकतिया वाली के बेटी की तोरा पास दिल हो, दिल लगा के छी। हां लगा सकै छी, गली गली कुत्ता सब पर तोरा सन। ओए तो सुंदर छियै। कहतैया मरके वाला कान खोल के सुन ले। आइ दिन से तू हमरा रास्ता में भेट ले, हमरा आगा पाछा कर ले, काट के मरके वाला में नहीं भेटबो, गलती भऽ गेलै। सब बात बात ना मत के कहि दो ना, काट काट के चल। गलती भऽ गेलै। हम कहलियै एकरा कहबै तऽ ई मारि जेतै, ई तऽ नहि मानलकै। कोनो बात नहि, हम नहि छोड़े वाला छियै एकर पीछा। जाइ छियै एकरा घरे आ एकर माय से डायरेक्ट बात करबै आ कहूँ जे एकर माय जे मानि गेलै तऽ हमरो दूध के चटमंगनी फटकिया। चिंता नहि करऽ, बरियाती लऽ जेबऽ। अबते नहीं हर ससुर कपार झड़ के, अबते नहीं हर ससुर कपार झड़ के, खाना काका काका हमर सरधुआ कतार चल के, खाना काका हमर सरधुआ कतार चल के। देशो विदेश गेल रहते तऽ बुझतियै ढौआ मामा, बुझलै? दोसर बेटी के बियाह होइ है तऽ भरि भरि छिपा खाइ छी, आ अपना बेटी के केना बियाह करबै, केना दान करबै, बड़ टेंशन में रहै छी दीदी, बड़ टेंशन में। सोचै छियै एतबे गैया, सोचै छियै एतबे जे केना भगवान की करतै। गाँव में रह के लोग खेती किसानी करैया, बुझले? यदि खेती किसानी करते नहीं रहते बौरा तऽ जरे जरे हमहूँ काम करतियै। हम तऽ इएह कहतियै, सैया करे खेतबा, सैया करे खेतबा, हम पनिया पटैब राम, सैया करे खेतबा, हम पनिया पटैब राम, सैया करे खेतबा। या बाबा बुझलै? पानियो पटबैती तऽ कहुना जरे जरे कमैती। आ के जाने गेली गए गए अपना बेटी के लागे खाली सोचैत रहै, नीके ना ओकरा बियाह दान भऽ जाय बस भऽ गेलै, आर कुछ आरो कुछ नहीं चाहिए। My God गई दैया गई हमर बेटी कोन यै? My God गा क्या मारल कौआ तोरा? My God पानी पूरी वाला मार मार कऽ नहीं त के काकी घर गेल हो, काकी हो तो करियै गई काका हम कुछो कहला नहीं। त के कथी कहल कौआ कहबे तब ना बुझबै। My God हां पिपी हमरा लाइन मारलक वो। गई दैया गई के लौकी बेटी के पिपी केना लाइन मारि देलकै। घुमता घुमता। कथी? गदैया या काली माई, या काली माई, हमर बेटी के बचा लेला। गदैया आज्ञा बौआ। आँय? आज्ञा के बीज लाइन मारल कौआ त करेंटो लगलौ।